प्यार किया। बाप रे। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी मेरे यारा वादा होइत रहे, लेकिन ओ लेट कऽ दे ने, हम छुप छुप के मिलैत रही आ तब जो कोई देख। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, प्यार किया। बाप रे। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। केना अहाँके मतलब मौसम बनले छल पहिले से? अच्छा देखियौ, यार से मिले ला अयबै आ मौसम नहि बना के अयबै, तेहन भऽ सकै छै? आइ अहाँ खतरनाको लागि रहल छी हरियर साड़ी मे ने। तऽ एगो गाना हमरा याद आबि गेल अहाँके सुनि के, कोइ देख बात के। नहि। हे ये उगलै इजोरिया एना जेना लागे हमरा बारी मे, आइ अहाँ बड़ नीक लगै छी, ये आइ अहाँ बड़ नीक लगै छी सजनी हरियर साड़ी मे। हँ, जेना बुझाइ सहिए मे चाँद उतरि गेलै हन, बुझलियै? एते तारीफ नहि करू जे हम फूल के फुलौरी भऽ जाए। नहीं नहीं, ये फुलौरी किया हो, हमरा तऽ फुला के अहाँ अदौरी बना देने छी। कहैके मतलब अहाँके प्यारमे हम तते पागल भऽ गेल छियै कि बुझियौ हम घरके आदमीके बात नहि मानै छियै, बुझलियै? आ हमरा ई शक नहि होय कि कोइ तेसर देख के हमरा घरमे जाके विस्फोट कऽ दे। अगर कऽ देलकै तऽ बुझियौ नाश भऽ जेतै सब। कुछो नाश नहि हेतै। अरे अहाँ सही रहबै, हम सही रहबै। एक बात अहाँके पता है ने, कहै छै जब जब प्यार पे पहरा हो तब तब प्यार गहरा हो, है ई ना? तऽ हमहूँ बात बुझै छियै कि ई हम जब अहाँसँ मिलै छै तऽ जेना बुझाय दुनियादारी गेलै भाँड़मे। तब लेकिन कभी कभी की होइ हमरा अलावा ई बुझियौ जे दुनियामे कोइ छैहे नहि और हम बुझियौ अहाँके ने, हम ई अलावा बुझि चुकल छियै। हाँ, तऽ कोइ बस। नजर आबै है हमरा? अरे दुनिया के काम छै लुगरी चुगली कुटनी कैनाइ। ऊपर हमरा ध्यान अहाँके काम छै बस हाथ में हाथ एकदम से कस के पकड़ के राखू। आ हमरा ई डर होइत रहै कि अहाँ ओहि टोला से जे ई टोला आबै छियै तऽ कोइ रास्तामे देख देख उख नहि ने है? देखो, प्यार केलिए है ना तऽ एते हमेशा करेजा धुकुर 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 नहि राखू। अरे कोई अगर हमरा देखबे करते तऽ हमरा की कऽ सकै छै? ये बहुत हमरा करतै तऽ लगे कि धुकुरे धुकुर में भुकुर भुकुर होए लगे। नहीं कहे, लेकिन चुप चुप के मिलने से अब मिलने का मजा तो आएगा। तो छुप छुप के मिले में सहिए में मजा आवे है। हाँ। तऽ हम नहि डराइ छी। ओइसे भी हमर सिया तऽ बाहरे परदेश रहै छै, अहाँके पता है। अहाँके तऽ बुझल है कि अहाँके ओते डर भरने, लेकिन हमरा कनि डर भरबैत रहे कुमार बार छी। हाँ, हाँ, आइ सही हमर बात। गाँव भेलै, हमर टोल एगो भेलै। बात आइ कहू, अहाँ ई बार बार जे कहैत रहै छी कुमार बार छी, कुमार बार छी, जब बहु वाला सुख हम दैते छी तऽ फेर अहाँके टेंशन की बात के छै? अरे दुनिया जानि ई जेतै, तऽ देख हम लेतै। अहाँ ने बुझै छियै कि की करै छियै आ की नहि करै छियै, लेकिन दोसर कोइ थोड़ी बुझै। हम बुझि रहल छी, अहाँके बात से ई लागि रहल है कि जे अहाँ हमरा साथे टाइम पास कऽ रहल आब छी। देखियौ, ये टाइम पास अहाँ जे कहबै से कऽ लेबै, हम टाइम पास किया करब? हाँ, तऽ फेर एते लगल हन डराइ कहियो एहन केली हन? तऽ फेर एते किया डराइ छी? ए हम डराइ नहि छी, बुझलियै? हम ई घबराइ छियै कि कोइ देख लेलकै, कोइ नहि रहै, जेना साँझ आरके मिलै छै तऽ देखै छियै कोइ कते देख मजा लेतै आबै। तऽ कथी करतै? बियाह करा देतै पकड़ि कऽ। जब पाँच बच्चा वाली माय से 20 साल के छौड़ा, 16 साल के लेबै। छौड़ा बियाह कऽ रहल छै तऽ अहाँ हमरा तऽ एके ये उमर। तऽ हम तऽ चाहै छी काल्हि करू शादी से आइ करी, बुझलियै? लेकिन अहें टाइम पर टाइम दऽ रहल छै कि अखन नहि करब, अखन नहि करब। हँ, वएह टेंशन बढ़ा दै है। अच्छा, टेंशन नहि लिअ, ठीक छै? छौड़ा हमर कानी देतै, हम निकलै छी के। ठीक है, जाओ। ठीक छै। जा। बाय। रे भनसा भात कऽ देलियै। छौड़ा कतौ चलि जाइ छै, जहिया नहि रहबै कने कहतै माय गे खाना दे ने, माय गे खाना दे ने। की नहि एलै हन छोड़ा? कहाँ एलैया? कहलियै खेनाइ खाद पिनाइ दे। उझिल के राख देलियै बोरा में से, पथिया में धऽ देने छी जतबा के जरूरी छलैया आ मुँह बान्ह के धऽ देलियै बोरा के। छौड़ा अखन कहली खुआ देबै या कहबै चलि जो खेत में, मकई में खाद देना अरे। बहुत जरूरी भऽ गेल छै। हाँ, नहीं, ओकरा तऽ खैर हम साँझ में छीट देबै। आँय? लेकिन हम तऽ लड़की देख लियौ उम्हर से। देखलियै। बड़ सुंदर लड़की है, बी ए फाइनल केने है। हाँ। बुझलियै? अपना बेटा ला बड़ सुंदर है लड़की। आ ये तऽ पढ़ल लिखल छै बेसी, एहि घर में रहतै। हमरो बेटा पढ़ल लिखल नहीं की? हँ, से तऽ थोड़े जे है कोठा पढ़ल महल लिखल पर छै। हैं, पढ़ल लिखल बेटा है, पढ़ल लिखल पुतोह रहते, बुझलियै? आ ई छौड़ा कहै छै बिना सार वाला में नहि करबै से जे हमरा शौक है सार हमरा ले जा चौक चौराहा घुमा वाला। ओ यहो ने आब ओ थोड़े लोग गढ़ के लोग रख ले है कि भगवान के देन है, उ जकरा मिलते नसीब में होते, नहीं हेते नसीब में नहीं हेते। दूगो लड़की ओकरा पास है, कहलकै समधी अच्छा, हम हम समझा अहाँके सब बुझा। कुछ देब। हाँ। हाँ, आ जे पढ़ाई के नाम सुनलकै ने हमरा बेटा द खुश भऽ गेलै। हाँ, तऽ आइ ने कहत हमरा बेटा के नौकरी धैने धैने छी। है। धैने तेल लऽ कऽ हम की कऽ जाने एक भोरे से गेलै, कहलकै कि बेसन के तरकारी में बना दिए, भात कऽ दिया, कऽ के धैने छी या अलै छिछिया के रे। की भेल? कतऽ रहै छै तू? गेल छलै कनि ओहि टोल घुमै लए। घुमै लए हरदम घूमही पर। अरे पढ़ाई खत्म नहीं भेलो आ की कहै छै जे छिछियानाइ तोर शुरू भऽ गेल। जरूरी है कि पढ़ाई करे तऽ वएह छिछिया है, छिछिया वाला काम भेलै, घूम फिर घूमे फिरे छी। काजो पकड़ने रहली सेहो छोड़ देलियै, आब नौकरिये भरोसे बैसल रहबै तऽ। हँ, आब नहि ओहो भऽ जेतै, ग्रेजुएशन कम्प्लीट अथी भऽ गेल तोरा, पीजी तऽ कऽ लेली, आब तोरा की करे के हौ? आब तोरा शादी करै छियौ, नौकरी होतै बाद में, किया तऽ हमरा घर में कमी है, अकेले कते करतै भनसा? कते? हरदम हाथ गोड़ झड़केतै जिंदगी भरि। शादी बादी के कैला बात लाभ छै? अभी हम शादी करे वाला उमर हमर है। सुन एमहर आ। नहि, तोरा ई कोन बात भेलै? तोरा से छोट छोट छोरा सबके बियाह भेलै, दू दू तीन तीन टा धिया पुता छै। हम बुझै छी तोरा पढ़ाई लिखाई में समय लगलौ, कोनो बात नहि छै की कुछ नहि शादी लेकिन करबै हमरो लेकिन मन होइए बौआ रे कि पोता पोती खेलैती। ये तऽ खेलै है, हम लेकिन दूरा के शादी काज होतै करबै, तब ने। पुतो रहतै। आँय, किया नहि होतै बाबू? लड़की देख के हम एलखिन। देख लेलियो, एक नंबर लड़की, बड़ी सुंदर। आ 10 गो लोग के संगे भेजबै। एहिमे पूछल ककरा पूछ के देखा? अच्छा, ई बता, तोरा से पूछबे जे बौआ रे, तू शादी करबिही हैं? अरे कनि गार्जियन पूछले ने, गार्जियन अच्छा गार्जियन नहि रहै छै ने, से लड़का अपन मनमानी करै छै, अपने देखलक सुनलक अपने कयलक, तो माय तऽ बाप बात जिंदा बुझी ने छौ। कनि, अभी हमरा शादी करे के मन नहीं किया? है, बुझली ओनाहिते। एहनो कहीं बात भेलै? हमारा कहियो लोग के जरूरी है घर में, बुझलियै? मैं कोना अभी बुढ़ा सुरा गेलै हन। नहि बुझलियै, लेकिन माय के शौक सब शौक चुल्ही नहीं में चलि पोता पोती गेलै। खेलतै। ए तऽ खेलै है, पोता पोती खेलै है। कहिया पुतहु मर जाब जे तब? हँ, कहियौ ने। हैं? कहियौ कहिया ने। भी मरबा, झूठ जहन तहन बाप सुन बजत। बौआ रे, देभू लेभू वाला छै लड़की की दुनी, बड़ सुंदर छै आ बीए पास छै, ओते पढ़ल ई टोल पड़ोस में ककरो पुतोह पढ़ल नहि। लिखल रहे चाहे नहीं रहे, चाहे लेन देन के बात छोड़ ना। कहलकै हम पाची देबै, दू भरि सोना देबै, 3 लाख रुपया। अच्छा, हरिया अपाची कह जे अखन नहीं करे। रे, आखि कोनो पसंद छौ तऽ कह आर। नहीं, हमरा पसंद उसंद नहीं। तो लड़की तऽ हम जब देखा देबौ। पसंद नहीं छौ तऽ तू बियाह ना की लुकी किया टाइम करै? आबे दी, समय आबे दी, हम बतेबो अपने के हमरा शादी करे के है कि नहीं करे के, बुझली? जिद्दी लेकिन अभी लड़का तू लगे। टेंशन नहीं ला, बुझला? अब कनी खाए ला हमरा। आ सुन, तोरा लड़की देखे के हौ, ओ कहलकै लड़की देखा देतौ तोरा। हमरा नहीं देखे के, के लड़की लड़की के बड़ा शौक लागल, अपने देख लो। हम तऽ देख के लिए। हमरा नहीं चल, करे के बियाह। चल। दिमाग बाप रे बाप, तोरा तऽ किछु नहि पूरा कन्ना के की करबै नहि करबै। यै कन्या, कतऽ जाइ छियै? नहि जाइ छलियै कनि दोकान दीदी। दोकान जाइ छलियै? हमहूँ गेल छलियै कलुआ घरे। कलुआ घरे? हँ, से कलुआके माय कहलक है जे ओकर बियाह दान ठीक भऽ गेलै। बियाह दान ठीक भऽ गेल? हँ, बहुत सुन्दर लड़की छै, कहाँ दिन देखा सुनी भऽ गेलै हन। हँ। आब की कहै छै अथी हेतै, देखा सुनी भऽ गेलै हन आ आब ओकरा मतलब बियाह दानके दिन तीन ठेकतै, ई सब शगुन तगुन ई सब पड़तै तखन ने बियाह हेतै। हँ, हँ, हँ। से माय बड्ड खुश छलै हन, बापो बड्ड खुश छलै हन। जा एते देखी, जकरा सुन्दर बाल बच्चा लड़की छै। कुमार रहतै वएह आ ने। बियाह शादी हेतै तऽ बियाह के खुशी के माहौल भेलै तऽ खुश नहि रहतै तऽ दुख थोड़े रहतै? वएह कहै छलै जे हे एते दिन नहि होइ छलै बेटाके बियाह, आब देखियौ जे भेल तऽ ठीके। लोक कहै छै जे सबर कऽ कऽ रहै छै तऽ ओकरा भगवान बहुत नीक फल दै छै। हँ, सही। बुझलियै ने? संतोषा गाछमे तऽ नेबा कहिया फड़ै छियै छै। बियाह शादी? बियाह के दिन नहि अभी ठेकेलै हन। अच्छा। बुझलियै? तऽ कहिया फलदान आर कहिया भेलै? फलदान नहि, ओने देखा सुनी माने वएह भेलै फाइनल हन। कहिया भेलै? आब कहिया भेलै हन से नहि कहब, बुझलियै? लेकिन ओ बजै लेकिन अहाँके छलखिन। पता छै, हँ। हँ, ओ बजै छलखिन तऽ एते क्लियर हमरा सारा बात नहि कहलखिन जे कहिया बियाह करबै आ कहिया मतलब ओकर शगुन करबै, से सब नहि हमरा कहलखिन। बात ओकरे नहि, घरे गेल हमरो छलियै। दोकान जाइके छै, लेट भऽ रहल। ठीक छै, जाउ, खाना पीना बनायब, बुझलियै? ओहो, ई श्रद्धुआ यानी बियाह कर रहल छै, लेकिन हमरा से ई बात छुपा के रखलकै। कोई बात नहीं, एकरा बाप जाइ छी ओकरा बापे के कहि। पता दिख जाइ छै कनि देखै। बड़ा काका हो। हँ रे, जाइ छी खेत तरफ रे। खेत तरफ? हँ, की? कहलक कालू भैया पे ध्यान नहि देता है। कालू भैया की भेल कालू भैया के? अब की भेल अब बतेबा तऽ फेर कहै छौ कि शनिचरी नहि। हाँ। हँ। अरे तोर बेटा के देखै छौ, ओकरा जरे चक्कर। हाँ। तऽ पढ़ाई लिखाई आब खत्म ला तऽ कहै छै ओकरा शादी विवाह हम कऽ देबै, आब ओकर लड़कियो देख के निकाल। सच्चो कहै छौ कि ओकरे जरे चक्कर है? हमर बेटा हुन नहि, बुझि गेलही? विश्वासे नहि करै छै, कहि रहल छियौ तऽ विश्वास। तऽ शादी शादीशुदा है रे उ। ओ शादीशुदा है? देखै छौ कि आजकल बच्चा वाली सबसे प्यार हो जाए, आज उ तक अभी नया नया शादी है। बुढ़बा, ई सब बात माने वाला नहीं। तू जते तू बात बोलै छी, सब माने वाला बात भेलै रे? माने कहाँ हमर बेटा जैसे कुमार बा हैं आ कहाँ जैसे उ जे शादीशुदा। हो तऽ प्यार करे है तब कह कह रहल प्यार छियै। कर प्यार प्यार करे लोग कुमार बार से करे कि करे अथी से बियाह भेल लड़की यहाँ से? बुढ़वा जुआनकी से कहले है, जुआनकी बुढ़वा से कहले है, ई मालूमे नहीं है ने। आ तोरा एते नॉलेज हो गेल एते उम्र में नॉलेज कि हो। बुढ़वा जवन काम फर्के नहीं पड़े। जब अच्छा बात मानी के सुधारे हैं? लगा तऽ बेटा के आरो बिगाड़े छै। काल्हिो बात के लिए हन तऽ कहलकै ठीक है पापा, देखो अपना पसंद हो तब कर दो। नहीं नहीं तऽ कहलकै हन, लेकिन ओ मान उ जेतै। करबे नहीं करता बियाह तऽ कथी कर नहीं ना कर नहीं ना बोले है ना तऽ ओकरे से चक्कर आ। कनि छिटकले छल बात से हमरा एते नहीं बुझायल। लेकिन ओ बात मान। हाँ, तऽ बेटा से पूछा, भैया से पूछा जाके कि की चक्कर है। आ हम बोले छे तऽ माने तोरा झूठ लागे ओ, हम तोरा से दुश्मनी है की? झूठ के बात नहीं है, चालि चलन ओते नहीं देखे छै ओकरा खराब, तऽ केना शक करिए से बोल। तोरा से छुपा रहल है तऽ केना पता चलतो? तोरा लन सुधा बन के आबे आ ओ तऽ चक्कर चला रहल है, बियाह करबे नहीं करतो। सुने छे कि ओकरे जरे बियाह करता। एहन कहीं भेलै? हम जेहो हाँ। लेन देन है सब हम बात फाइनल कऽ लेने छियै, अपाची केने छियै, 2-2.5 लाख रुपैआ देतै, 2 बेर भूलि जा। सोना दऽ रहलै हन। भूलि हैं? जा, भूलि जा लड़की ई बी एड सब। केने है, हैं? और नाक आ कान, नाक कान कटि जतो झूठे। पहले बेटा से पूछ ला कि केकरा से बियाह करबे, आ तू सब चीज फिक्स कऽ लेला, हो जतो छूट, बियाह कऽ लेतो ओकरे जरे। तू देखली ना रे? ओ पूरा गांव में चर्चा है, हम देखलिए कथी तब समझावे ला एलियो हा। हमरा तऽ विश्वास नहि होइ हो, लेकिन आब तू कहै छी तऽ आब हमरा कनिक आब ओकरा फेर ओकरा पूछै छियै हमरा। अरे बेटा बा, बियाह लेल तैयार हा पहले ई बता बता। काल्हि तऽ पुछलै तऽ कहलै नहि नहि कहै छलै, लेकिन हाँ फेर तऽ आइ नहि पूछै छियै। होबे नहि करतौ तैयार, क्योंकि ओकरा से डर चक्कर है ना। ठीक है, अच्छा, हम जाइ छियौ काका। ठीक है, हम ओकरा पूछै छियै फेर। हमरा शक तक नहि। की भेलै ये, केला एते जल्दी बोला देलै? हमरा तऽ डरो होइ छल। आब जे टाइम रहै ओहि टाइममे आयल करू, अभीके लोक सब रहै। सुनू, हम अहाँके एहि दुआरे बोलेली कियाकि आब हम ओहि घरमे नहि रहबै। अहाँ हमरा अपना संगे अहाँ अपना घरे लेने चलू। अब देखियौ ये काहे कथी भऽ गेल, सनकि गेलियै हन? ये लऽ जायब घर, लेकिन टाइम टेबुल तऽ आबे दियौ, समय आबे दियौ, ओहि समय पर अहाँके हम लऽ जायब, बुझलियै? हम कोनो टाइम टेबुल नहि जानै छियै, कोनो समय नहि जानै छियै। आइ के आइ और अखन के अखन अहाँ हमरा लऽ कऽ जेबै अहाँ अपना ये संगे। अहाँ बुझै किया नहि छियै कि हम अभी कुमार बार छियै, अहाँ शादीशुदा छियै, अहाँके कोइ फर्क नहि पड़त, लेकिन हम जे एना अखन लऽ जेबै डायरेक्टे तऽ बुझै छियै कते बवाल होतै? आँय, पर पर जेतै, बैठ जेतै। सही बात, किया नहि बैठतै? कियाकि एक तऽ दोसर मौगी के संग खेल रहल छी खेला, दोसर नंबर दोसर छौड़ी के और जिंदगी तबाह करे ला अहाँ जा रहल छी। पगला गेलियै हन, पगला पगला गेलियै हम हन, नहि आँय? गेलियै, पगला अहाँ गेलियै हन। अहाँके के की कहि लागै देलक हम यऽ? दोसर छोड़ी आँय? के संग छियै? आँय? छियै नहि, बियाह होय वाला यऽ ना। आब देखक ये हमर बाबू खोजलकै छली, सही बात है, लेकिन हम मना कऽ देलियै कि हम शादी उदी नहि करैके, बुझलियै? ई बात भेल छलै। ज्यादा झूठ नहि बाजू हमरा लग। बहुत अहाँ हमरा पढ़ा लेलियै, आब हम पढ़ै वाली नहि छी, ठीक ना? हम अखन के अखन अहाँके साथे अहाँके घर जायब तऽ जायब, कियाकि हम पागल- अपना सर के पागलपनी जवाब नहि। दऽ देने छी। कैला जवाब दऽ देलियै? किया नहि दऽ आँय? देलियै? प्यार अहाँ संगे कैलू। अगर हमरा ए, अपना तऽ सै प्यार से केने प्यार छी तऽ रहितै माथा तऽ पर हम अहाँ लग नाचबै, नहि। आँय? देखियौ, अगर हमरा सै से प्यार रहितै तऽ हम अहाँ लग की करतियै रहए? प्यार हम अहाँ संगे हाँ। करै छी, हरेक बात अहाँके मानली हन। अहाँ जेना जेना कहलियै हम तेना तेना चललियै। देखियौ, दिमाग ठंडा करू, हमरा समय हम आबे किछो दियौ, नहि हम जानै खुद अहाँके लऽ जायब, अहाँके हम कहि देब एना नहि एना आब की बात है। समय एतै? जब अहाँके बहू घरमे चलि आयत तब हमरा लऽ जेबै अहाँ? अहाँके कुछ नहि, चढ़ा नहि, बढ़ा देलक हन। हमरा नहि, नहि, कोइ नहि चढ़ाइए बढ़ाइए देलक हन, नहि हाँ, तऽ एना तऽ हमरा आन दिन चढ़ा नहि बजै देलकै। छलियै, लेकिन कते प्रेम अहाँके से आबै कोइ नहि छलियै। चढ़ेलकै हन। अहाँके कोइ नहि चढ़ेलकै। हमरा चढ़ैतै तऽ हम कहती नहि शादी अहाँके? के वादा हमरा संगे कयने छी, प्यार मोहब्बत अहाँ हमरा संगे कऽ रहल करै तऽ छी, है ना? करै तऽ लेकिन छी। कहाँ अथी कतौ सहनाई बाजा कहीं और ये बजा रहल छै। ओ हमर बाबू माय है तऽ हमरा बारे में सोचबे करते, हम कुमार बार छियै तऽ ओ सोचते ने कि कहाँ ठीक शादी छै, करे के कहाँ नहि। अहाँके बाबू माय के काम छै अहाँके शादी केने, ठीक ना? बाबू माय के खुशी के लेल अहाँ शादी करै छी, लेकिन हमरा से प्यार के लिए के कहि देलक हमरा ये? खुशी के के लेल कहि अहाँ देलक कि हम घरमे कतौ- शादी करै छियै? शादी नहि करै छियै, रिश्ता तय भेलै हन, लेकिन हम करबै शादी तब ना। हम ओ नहि जानै छियै, अहाँ हमरा लऽ कऽ जेबै या नहि जेबै से बोलू। नहि जायब। नहि जेबै ना? नहि। ठीक छै, जब अहाँ लऽ कऽ नहि जेबै ना तऽ जाइ छी हम अपन सारा सामान लऽ कऽ हम घरे अहाँके पहुँचै देखियौ छी। ई गलत काम ई कऽ रहल कथी छी। हम आबि रहल छी घरे। तऽ आउ, बवाल हुए होतै। बता दै छियै जे केहन होइ छै से। यौ, ई भोग टाइम कऽ कहाँ जाइ छियै अहाँ से पहिले कहू तऽ। अरे गंदा सब छलै, एहि लेल मुँह झाँपने छलियै हम। अच्छा, मने हमरा नहि गन्दा के महक लागै छै, गन्ध लागै छै, अहाँके गन्ध लागैया नहि यौ? तऽ देखे नहि छै जंगल सब है तऽ गंदा सब छलै तऽ मुँह झाँपने छली कि अहाँके डर से हम झाँपब। ई तऽ अहाँ नहि कहलियै हन जे अहाँके देख कऽ हम मुँह झाँपि लेलहुँ हन। घरे जाइ छी तऽ नुका रहै छी। देखी देखी केहन बात कहै छी, माने अहाँ घरे हम नुका जेबै ने? हँ तऽ नुकाइए जाइ छी। हमर पैसा जे लेलियै से कहिया देबै से कहू तऽ पहिले। काकी, अहाँके कई बेर हम कहलहुँ छल कि हम पैसा देब देब, पैसा नहि हो पाबै तऽ नहि दे पाबै छी, एहि लेल अहाँ माने जहाँ मन तहाँ टोकै छी ने। एगो चीज कहू, जखन तोहारके माटी खेने रहियै पैसा लए, केओ नहि अहाँके गाममे कर्जा दिए, तखन अहाँके पैसा देलहुँ हम, अहाँ अपन काम केलहुँ, माँ बीमार रहथि हॉस्पिटलमे पहिले बताउ तऽ के नहि तखन की कहै छै अहाँ के नहि गेलियै? रहै कर्जा। अच्छा, के नहि रहै कर्जा तऽ के नहि दोसरसँ लऽ लेलहुँ अहाँ? अखन जे एतेक भाषा आवाज ऊँचा आवाजमे बाजि रहल छी तखन कैला नहि बजलियै से कहू ने पहिले। दै कलामे केओ नहि जानै, दै कलामे पूरा गामके लोक जानै यौ। आँय? हम जनाबै छियै। हँ तऽ अहाँ जनबै नहि छियै तऽ हम जनबै छियै। अहाँ हमरा समयसँ पैसा देबै तऽ हम किया अहाँके कतेक डेट फेल भेलै? 1 तारीख, 2 तारीख, कतेक अहाँके फेल भेल से कोनो पहिले कहू ने। शौक से नहि आँय? हम डेट फेल कऽ दै छियै। अहाँ अपन काम करै छी कि नहि? हमरा यहाँ नाता पुरैके छै, बुझलियै? हम बहिन अइ जे यहाँ जेबै, हमरा पैसा दिअ, हमरा बहिनके शादी यऽ। तऽ माने अहाँके माने पैसा लेल हम खाना नहि खाइए, कपड़ा नहि किनिए ने? अच्छा, मतलब तऽ अहाँ अपन हरेक चीज करबै आ हम कर्जा उठा कऽ हमरा हिनकर काम छूटि गेल छै हमरा बच्चाके स्कूल ट्यूशनके फीस भरैके यऽ हाँ तऽ कर्जा लेके अहाँ भए लियौ ने हम जहिया पैसा देब तऽ ओकरा सधा देबै यौ अहाँके बजैत लाज नहि होइया शरम नहि होइया विचार नहि होइया कथी के लाज? निर्लज कथी के आदमी लाज? कहाँ के रहित चोरी कर ठीके जाइ लोक छियै। कहाँ जे फुचका के कोई ने गाँव में एकटा रुपैआ फेर कहै दिए छी काकी फुचका बदनाम नहि कर्जा करू, खाय है बदनाम ना नहि करू। तऽ ओ ककरो दोबारा दै नहि छै हमरा घर में सब बात कहैया अहाँ चलते अहाँ सबसँ हम डांट सुनै छी बुझलियै केकर अहाँके पैसा पचा दिमाग लेलियै? नहि है एको रत्ती नहि अहाँ नहि केकर बेर में पचा लऽ लेलियै? लेलियै सबके पचा कऽ खा गेलियै फेर कहै हन। छी उल्टा पुल्टा हमर नहि बोलू। पचा रहल छी नहि देब तऽ कहू ने भगवान पर चढ़ा देबै नहि यानी हम सबके पैसा देन जाइ छै सबके अहाँके पचा पैसा लेब ने पचा ले पचै पचा ने ले। होबे अहाँ केकरो तब याद आबे फेर फालतू बात में बात करू जुबान खींच लेब अखने हम सका दै छी बड़ जुबान खींचे ज्यादा वाला। भाषण नहि कयल करू पैसा लै छी तऽ ई नहि हम गिनल निर्लज आदमी तऽ अहाँ छी बेशरम तऽ अहाँ छी कथी के निर्लज? आँय? सब कुछ के निर्लज पाइ लऽ लेलथि हा दैना में माथा फ्री- दर्द करे फ्री में नहि देन छै जाइ छियै पैसा। मुखिया सरपंच के कहै ले पंचायती बैसेबै पूरा गांव के बैठा कऽ बुझलियै साइन करबै ने छी अहाँ से औठा निशान हाँ तऽ दिए एतबे ने छी धमकी देबै मुखिया सब माने डरि जेबै हाँ तऽ धमकी नहि देब धमकी नहि देब नहि धमकी खाली दै है धमकी दै छै आ नहि हैत तऽ जेल जुर्माना तक कऽ देब बुझलियै आ ताहिसँ नहि हैत तऽ जाइ छी हमहूँ अपना दियोर के कहै लए माय बहिन के घर से खींच कऽ फेर आनब कहै छै से उल्टा बुझलियै पुल्टा नहि पहिले बोलू नहि तऽ देर के काटि देब सीधे हम काटि देबै ने बड़ा पर छियै। अहूँके बड़ पैसा काटि कऽ वाला हो विदा गेलै। करत वहाँ से कनि बड़- देख लेबै काटि कऽ वार कऽ कऽ काटिए देब, बुझलियै जादा ने काटिए देब, कनि काटिए देबै कहिबै आबै कहलकै लेल घरे। फालतू बात सब बड़ पैसा बजैए वाला हो गेलै। निर्लज्जा कहाँ के रहितन लऽ लेलक पैसा आ दै बेरमे माथ दुखाइ नहि छल देब, अखन नहि देब, कथी कऽ के लेबै? सब कथी कऽ कुछ लेबै? कऽ ले होइए देखियौ ने अखने एतऽ से निकलऽ दिअ ने तखन हाँ नहीं अहाँके देब दिमाग नहीं देब ठंडा जादा भऽ हमरा जायत टोकबै ने बुझलियै बेइज्जत ने करबै तऽ पैसा नहीं देब किया ने बेइज्जत करब किया ने करब से हाँ, तऽ पहिले कहू ने भेज देब बेशरम दियरके। आदमी के काटि समझ में देब, हमरा बोरा में पैसा कस चाहिए देब। नहीं भेज देलहुँ तऽ रे रे सही भेट गेल इधर इधर हाँ कल भैया देखै में तऽ कहाँ? शरीफ लगै छै लेकिन काम सुनर वाला कर कथी शरीफ नहीं छी तऽ कथी सुनत छियो अरे हम कथी गलती केलियै जे हमरा बाप के तू कहलियन रे आँय अच्छा बाबू के तोहर हैं? हाँ तऽ जे चाल चले छै ओ कहलियो कथी चालि चलै छै कथी चाल कथी चालि चले चलै छै कुत्ता वाला चाल चले छै कहि देलियो ओ तोहर बाप कुत्ता वाला चालि हमर है आ कहला पर कहबो न तऽ फटि जेतौ ए अंदर से, फेर कह दे बुझलिही ने? बाप तोरा बे बियाह लेल टेंशन करे है तू अपने अथी करे छै ना हाँ तऽ प्यार मोहब्बत। अपना घर के पहले लोग झाँके है बुझली ने दोसरा घर में ताका झाँकी नहीं करे है तोहर बाप जे नेंगरा के बहुत से फसल छलो हम कहलियो कहियो आइ फेर तक कह दे उल्टा हैं? पुल्टा मत बोला उल्टा पुल्टा पूरा गांव में पंचायती भेल छलो मरल के जुते जुते ओ हम कहियो कहलियो आ तोरा तू जे करे छु तऽ नीक करे छु ने हम गलत कर रहल छियै छोड़ा ना हमर बाप वाला 10 साल हो गेलै अरे हम छौड़ा मोरा छियै कुमार बार छियै कनि मनि चक्करे चला लेलियै तऽ कोन बड़का बा हैं? तऽ बाप माय माने बियाह लेल टेंशन करे आ तू जा चक्कर चलबे ने और तऽ बियाह शादी तऽ करबे करबे हम लेकिन ई तऽ कोनो हम कांड नहि कऽ लेलियै कोनो गलत काम तऽ नहि कऽ लेलियै करबे करे छै बियाह लेल मौगी से चक्कर चला रहल छै बियाह हल मौगी से चक्कर चला नहीं आ तोहर बाप बड़ सपूत छलो ने अपना घर पर बाद झाँक फेर कह दै छै हमरा बाप पर मत जा नहीं नहीं बजै बात छियौ छियौ तऽ की खाना नहीं मतलब? कह दै छियौ आइ दिन से एहन कोनो बात नहीं करबै अगर भेटलो तऽ कहे काका हम झूठे फूसे कहलियै चल जल्दी कि ए, नहीं आब कहि देलौ तऽ कथी हम झूठ हम आब जे झूठ बोले ला ने बता तऽ कते बवाल वाला बात भऽ गेलै हन कहबो नहीं बा कहबो नहि तू देखली छै तू देखली छै पूरा गांव में शोर है शोर होय से नहि होय शोर तऽ हम तोरो बारे में कहि देबो कि फन्ना के छोड़ी ए, फन्ना के तऽ बेटी से फसल है तऽ हम केकरा जोरे फसल छियौ केकरा जोरे हाँ तऽ हम केकरा जोरे तू फसल सब छियै फसल छऽ, देखा फसल। प्रूफ देखा प्रूफ देखा हाँ तऽ प्रूफ देखाइयो देबै एक दिन मोबाइल से वीडियो कॉल देखबे वाला चलल है ओहन कर्मे नहि करै छै बुझली ने बियाह लेल बियाह लेल बाप परेशान आ अपने अरे बियाह बियाह नहि कर अगर हमर बस चलते ने तऽ जे जहाँ हमर माय बाप खोजि देते वहाँ कहियो लेबै और बुझली तऽ हम ने? कथी कहै कि हम कोन गलती केलियै कोन गलती सही बात छलै गलती कहि नहीं देलियै तोर बाप के ककरो कुमार बार के जे एना भरके भी उरके भी तऽ हमर रिश्ता होते रे तऽ हम आँय? झूठे के भड़कलियो तऽ झूठे के नहीं भर भरके लिया हाँ तऽ छोड़ा वो काम नहीं तऽ गाँव में ठीक नहीं गाँव एक के गाँव में माने प्यार सुधर जो सुधर जो नहीं तो हम बिगड़बो ना तो फिर सुधरे के मौका नहीं देबो बुझली ने कथी कऽ लेबहो से तऽ वक्ते बतेतौ वक्ते बतेतौ जा, जा। तोरा एते सुन्दर लड़की के हम छोड़ि देबै हम दिनो आब फिक्स कऽ देलियै कहाँ गेलियै दिन हम 22 तारीख के फिक्स कऽ देलियै बौआ कऽ देलियै आ बाजा उजा करू आ एकदम गाना उना जे है से 10 दिन पहिले गोबै एगो बेटा है से तऽ ठीके 22 कहलियै। तारीख चौथा महीना चलू कोनो बात नहि बुझि गेलियै रे एकटा बेटा छै धूमधाम से किछु लेनियो देनियो भऽ जेतै तऽ कोनो टेंशन नहि। कुटुम एहन दिलदार है कहलकै अहाँ पहिले कहलकै हम अहाँके परसुए पाइ पहुँचा दै छी ए 2.5 लाख रुपैआ हँ हँ तब तऽ कहलक- भइए गेलै भइए गेलै तब बिना किया पाइके उठेबै हमर कथी ला उठेबै थै थै बाप रे तऽ कऽ दै छी सबके फोन तोन की सबके कुटुम के नाता दऽ दियौ सबके खा लियौ ने चलू ने कतऽ गेल कतऽ गेल के छी के छी आय आय के छी जा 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 हाँ के छी आ घर में है चल ई चोरनिया है के छी चोरनिया हम के रहब घर किया घुसल? चोरनिया तऽ ई छथिन है, घर किया घुसली? चोरनिया हिनकर बहू है सीधे आयल घर घुस गेल घर के नहीं छथु? घुसतै। है के छियै ई बात बेटा से पूछथिन जे हम के छी है ना बेटा कथी हमरा से पूछिए? नहि पूछल करथिन बेटा कथी पूछिए ये कनिया बहुरिया के तऽ हम कहियो देखनाहु नहि छियै हम नहि देखबै केकर केकर कनिया छी केकर पुतोह छी के बजबै तब ने बुझबै केकर पुतहु छियै राम खलौना के पुतहु छियै है ना आ फुलचनमा के बहू छियै आ ये तऽ एतऽ की करै छी अहाँ एतऽ की करै छियै मनसा हमर दिमाग काज यदि करै सुन छै तऽ तऽ मोहक पोता। दिमाग नहि काज करै छै ना तऽ बेटा से पूछि के काज करबै घर में किया बचगा मौगी एना करतै घर घर में किया घर में ढुकल जाइ घुस छै गे हैं कतऽ जेबै ए बाप ये तऽ एतऽ की करै छही एतऽ एतऽ हमरा की बुझाइ घसे घुसे गेलै हम पगला हो घसैत गेलै तऽ रहबो हमको तऽ तू गेली है, हम तो के मम्मी यहाँ जा रहा- हम तो जा रहा तो मम्मी के यहाँ नहि कर देबै के नहि कर देबै हैं एते दिन ओकर बहू रहिया पुतहु रहिया आब तोहर पुतहु भलिया तोरा बेटा के बहू भलिया गे माय गे माय रे दाई रे दाई बाई गे मौगी की बजै छै रे दाई हाँ, की ए, हमरा बजै छै फुसका सहिए ठीके कहलकै बजै छल छै हमरा। सहिए बजै छै अपना बेटा के बोला बेटा के बोला गेलौ कतई हैं दोगला जे गेलौ हमर बेटा की कहने छौ तोरा की कहने छौ 5 साल से हमरा सब इक्स लड़ाबै छौ बाप प्यार रे। मोहब्बत के खेल खेले छौ ना ई हाँ? छौड़ा आ प्यार ओकरा आइ काल्हि खातिर हम बियाह अपना करै छौ से के ने। छोड़ देलियै हन आइ उ बियाह क कहू कि आब बुझलियै खुशहाल तोरा जिंदगी जिया बियाह चाहै छै तैयार खुशहाल। नहीं होइ छलै हाँ? जबरदस्ती कौना कौना लगेने छली कोन ठीके अपन छौ, खड़ा बोला कऽ देलकै जल्दी रे बेटा। दाई बोला हम जानने रहिए तऽ हम सही घर में नून चटा के सारा दुआ करिया के मार देने रहिती फुचका हमरा ठीके कहलकै ओकर बात के विश्वास नहि करै छलियै हम रे मनसा हमरा कहने रहिते ने तो हम कहलियै ओहन हमर बेटा आँय? नहि है हमहूँ तऽ से अखन तक वएह सोचै छी आ उ दुत्ती आई मौगी फुत्ती के घर लऽ में एलै उ घुसि गेलै रे सतखल्ली के लऽ एलै घर में आब बताउ तऽ हम आई की करियै? मौगी केहन हम बोलब तऽ सतखेलरी कहबी तऽ अखनी मोछ पकड़ के उखाड़ि लेबो ए, भाग भाग, भाग, भाग भाग, भाग, भाग भाग, चल भाग भाग। भाग कोन छोरी मौगी खेलौना छै जे बेटा खेल लै छै है तऽ अहिना ककरो हाँ? घर भेल घर छै घर उजाड़ ले केला ला कनी हम ई संस्कार बेटा के किया न देलियै जब बेटा रे कोनो छौरी मौगी पर लाइन न मारिए है कोनो छौरी मौगी लगन तकिए है तऽ जानबो बुझबो करबै तऽ ने हाँ। घर तर पर ई कुछ खिया हुआ देने होते नो कुछ नून तोर पर खिया देने होते हमरा खिया बेटा देने के हेबी ना। अच्छा मान के चलू अपना घर वाला के मान छोड़ के के चलू। दोसर घर वाला दाबा हाँ, रहब सुनू ना हमर बेटा यदि अज्ञाने रहलैया तऽ अहाँ तऽ समझदार रही हाँ, अहाँके नहीं। मर्दावा रहे ससुर रहे सास रहे पूरा परिवार रहे तऽ अहाँ एहन गलत किया नहीं कदम नहीं उठेलियै अहाँ के बेटा के बहू नहीं भेल तऽ अहाँ के बेटा बच्चे या आ हमर माय बाप जे हमरा से कऽ देलकै तऽ हम बुढ़िया भऽ गेल आ आबे दही दोगला प्यार मोहब्बत में नहीं आई दोगला के आबे। ससुर आ गांव में लोग हमरा की गाँव करते गांव हमरा में चले नहीं देते बाप रे बाप रे जुलुम कर देते जुलुम कऽ गांव दे में हमरा को चले देते रे दोगला ए। एम्हर आ, की भेलै एम्हर आ। तोरा तोरा बारे में जा। सोच नहीं सक सोच नहीं सकै छलियै की भेलै तोरा तोरा सोच पागल लागलक की भेलै सोइलिए में तोरा नाक कान में जब नून ठेल के मार देले रहती तऽ आई कुकरम तू नहीं करते ये भेलै कि अहाँ तोहर ध्यान देला पता- रे 5 साल से ओइ कहै छी जे दुती तुती मौगी के चक्कर में पड़ल छल वहाँ घर में बैसल घर में दादी घुस के जाके देखी घर में दादी बैसल होता। पगला गेलियन ई सब झूठे फूसे बज अखन के अखन तू एतऽ से ओइ मौगी के उठा के जेबे तो आ न तऽ ये घर में तोहे रहबे कि हमरे दुनू के घर सास है रहतौ। घर का गेलियै ये निकलू तऽ बाप रे बाप रे देखै छ? लाजो शरम नहि होय कोनो गप रे नहि केना गार्जियन बाल बच्चा पर भरोसा कर अहाँके हम कहने रही कि हम प्यार मोहब्बत जे भेलै से भऽ गेलै हाँ। की आइलियै फेर नहीं नहीं छौरी मौगी ना अथी छियै जे लड़ि लेलियै चारि लेलियै ओने ये के झूठे के फंसबे बुझल झूठ बाजौ सच बाजौ ए, तो कहने झूठा छही सच अभी तकरा सामने बाद हो घर में तुरंत बोल नहीं तो दुन्नू के डंगा रे, देबो रे दोसरो घर में किया नहीं गेली दोसरो के घर में किया नहीं ढुकली तोरे प्यार घर में किया मोहब्बत ढुकलै करे से पहिले नहीं देखै छै कि जे बुढ़िया मौगी छै कि जनकी मौगी छै कि बियाहल छै कि हमरा से प्यार करै कुहारल छियै छै। सुनू ना हमरा से प्यार करै छियै प्यार करै छियै तब से के छोड़ हमरा खातिर अहाँ हमरा एते बदनाम नहि करू अहाँ जाउ एलियै ने बुझलियै हमरा की पता कि अहाँ हम केलियै तऽ अहाँ पक्का आबिये जेबै नहीं आँय? नहीं प्यार जते काल ना प्यार में रहै छै तते काल ठीक रहै छै जब अहाँ अपना जिंदगी ला सोचै छियै अहाँ अपना इज्जत ला मरै छियै तऽ हमहूँ अपना इज्जत ला मरबै नहि आ पूरा गाँवके लोक हमरा कहै छै जे कलुआ संगे फसल छी हमर से आइ विदेश से हमरा रखतै हम एतऽ रहब हम प्यार करियै करै मैम? छी हम एतऽ रह नहीं 3 से 3 पट भऽ जातो रह नहीं देब तो ला के लहास गिर जेतै तो ला के निकल लहास की हो गया? तो ला के निकल तोरा चपता गाँव में जा हमरा लोग निकलबो, चले देतै हम नहीं निकलबो मर्दाबा सुन अपने दुआर सब किछ के उपाय छै जब बेटे नहीं तऽ घर घरारी किया चल ककरो घास देबै या निकल जेबै निकल तकरा बाद चल पता रहतै। अपने ई पता चल।